छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ तुषारीके कथा लऽ कऽ। ई कथा जे छै से एक महीना तुषारीके पूजा होइ छै संक्रान्तिसँ ओहि संक्रान्ति। तऽ तुषारीके मतलब तू तुषारी भोरमे पूजा करऽके, उगता सूर्यके पूजा करऽके। आ एहि जखन भोरमे अहाँ पूजा करै छी तऽ राधा रानीके पूजा होइए भोरमे। भोरमे राधा रानी जन्म लेने छथिन, उत्पन्न भेल छथिन, भोरमे अवतार लेने छथिन। तऽ तुषारी पूजै राधा रानी जे छथिन सेहो माता गौरीके पूजा कयने छथिन भोरमे कृष्ण वर पाबऽके लेल, बुझलियै? तऽ अपने सब लगमे कथा लेलहुँ हँ तुषारीके। जे छै शुरुओ शुरुओ दिन ई कथा सुनि लेब आ महीना दिन तक ई कथा चलायब, महीना दिन तक सुनब तखनो कोनो बात नहि छै। शुरू दिन आ निस्तार दिन तऽ ई कथा सुनबे करब। तऽ अपने सब लए कथा एलहुँ हँ। कथा नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ कहऽके नहि बिसरब जे नीक लागल कि नहि नीक लागल। कथा सुनू। जखन समुद्र मन्थन होइ छै तऽ अमृत निकलै छै, तऽ सभ देवताके अमृत दैत रहै छथिन। मोहिनी रूप धारण भगवान कृष्ण कऽ लै छथिन आ मोहिनी रूप धारण कऽ कऽ सभ देवताके अमृत दै छथिन। आर राक्षस सब एकटा लाइनमे बैसल रहै छै, तऽ ओहिमे जे राहु केतु रहै छै तऽ ओकरा रूप बदलऽके आदत रहै छै। कहै छथिन ई तऽ सभटा देवताके दऽ दै छी अमृत, हमरा सबके तऽ देबे नहि करत। राहु केतु बनि कऽ आबै छथिन, सूर्य लगमे बैसि कऽ ओहो अमृत पान कऽ लै छथिन। तऽ जखने अमृत पान करै छथिन सूर्य चिन्ह जाइ छथिन। विष्णु भगवानके कहै छथिन कि जे ई तऽ राहु केतु राक्षस अइ। तऽ दू टुकड़ा कऽ दै छथिन, तऽ एकटा राहु भऽ जाइ छै, एकटा केतु भऽ जाइ छै, बिना सिरक रहि जाइ छै। तऽ राहु केतु जकरा लगै छै तकरा तऽ बड्ड भारी लगै छै। तऽ तुषारी जे पूजै छी कुमारमे, कैला लोक पूजा करबबै छै जे राहु केतुके सेहो प्रसन्न होइ छथिन। तुषारी जे पूजै छी तऽ माता गौरी, राहु केतु आ तखन की कहै छै सूर्य भगवान आ विष्णु भगवान मोहिनी रूप। जखन मारि देलखिन हँ हुनका तऽ भगवान सूर्य देवता कहै छथिन भगवानके कि हे भगवान, हे मोहिनी रूप, अहाँ जेहन रूप बनेने छी मोहिनी रूप, ओहने जे हमरा लड़की दितहुँ एकटा तऽ हमरा बड़ा मोन खुशी होइत। एतेक सुन्दर रूपवला हमरा लड़की दिती तऽ बड्ड मोन खुशी होइत। भगवान कहलखिन हँ कि एहि अवतारमे तऽ आब अहाँके नहि हैत, हँ द्वापर अवतारमे जे अहाँ छै से वृषभान बनब। वृषभान, वृषभानु जे कहै छथिन राधाके पिता, से वृषभान बनब आ हुनकर अहाँके हम अपने रूप बनि कऽ राधाके रूपमे अहाँके प्रगट हैत, अहाँके ओ सन्तान बनती राधा। राधा केओ दोसर नहि छथिन, कृष्णके आधा छथिन। कृष्ण राधा, राधा कृष्ण, राधा कृष्ण, कृष्ण राधा आ राधा कृष्ण दुनू एके छथिन, दुनू दू नहि छथिन। परम ब्रह्म परमेश्वर, परम ब्रह्म परमेश्वरी दुनू एके छथिन। राधा आधा कृष्णके अर्धांगिनी जे कहै छी, कृष्णमे सँ राधा, राधामे सँ कृष्ण, दुनू एके छथिन। कहलखिन ओ राधा रूप बनि कऽ आयत अहाँके पुत्रीके हाथ। कहलखिन ठीक छै। फेर द्वापर युग भेलै, वृषभानके जे लाडली किशोरी छथिन से 4 बजे भोरमे वृषभान राजा जे छथिन से यमुनामे स्नान करऽ जाइ छथिन। आ यमुनामे स्नान करैत रहै छथिन, देखै छथिन कमलके फूलमे, कमलके फूलमे सँ एकटा जे छथिन से बालिका, कते सुन्दर लड़की छै से निकलि एलियै हमरा सामनेमे एलियै। हमरा पिताजी कहै छथिन चटाकसँ 4 बजे भोरमे, कृष्ण भगवान 12 बजे रातिमे, माता राधा जे छथिन से 4 बजे भोरमे उत्पन्न लेने छथिन। चटसँ वृषभान जे छथिन से हुनका गोदमे लऽ गेलखिन हँ आ हुनका लऽ जाकऽ प्रतिपाल करऽ लगलखिन हँ। हुनका राधा नाम पड़लनि हँ, किशोरी नाम पड़लनि हँ। हुनकर तऽ कतेक नाम छै, रम्या, कतेक 28टा नाम छनि राधाके रखलखिन हँ। आब ओ छथिन राधा जे भेलखिन हँ, कृष्णो भगवानसँ जेठ छथिन राधा रानी 11 महीनाके। आब जे ओ जन्म लेलखिन तऽ हुनका तऽ कृष्ण याद अबै छनि। तऽ कहै छथिन हुनका वृषभानुके जे हम कृष्ण वर केना प्राप्ति करबै? तऽ कहलखिन अहाँ तुषारी पूजू। सबेरमे भोरमे माता गौरीके पूजा होइ छै। माता गौरीके सबेरके भोरकाके आ सूर्यके पूजा करू, अहाँके कृष्ण वर प्राप्त भेटत। तऽ नहि कहै छै अथल पूजे पोथल पूजे पूजे रे तुषारी, आ माय गौरी बाप महादेव तेकर बेटी हम भेली। से हुनकर राधा रानी जे छथिन से हुनका पूजा केलखिन हँ सबेरमे भोरमे, उगता सूर्यके पूजा केलखिन हँ आ की कहै छै से जटाधारी जे छथिन महादेव हुनका पूजा केलखिन हँ। तखन जा कऽ से कृष्णके पाबऽके लेल माता गौरीके पूजा केने छथिन, कात्यायनी भगवतीके पूजा केने छथिन माता, तऽ हुनका पूजा केलखिन हँ। राधा पूजा तुषारी केने छथिन कृष्ण वर पाबऽके लेल। ताहि दुआरे अहूँ सबके कृष्ण वर भेटत तऽ तुषारी पूजू। कतेकके चलै छै, कतेकके नहि चलै छै, लेकिन ई पूजा जे कहै छी से छोटेसँ होइ छै, महीना नहि रहै छै भेल तखनेसँ ई पूजा शुरू भऽ जाइ छै। कथी लए तऽ माता जे छथिन, राधा रानी जे छथिन, से 7 वर्षसँ केने छथिन ई पूजा। तऽ पूजा केलखिन हँ, कृष्ण वर प्राप्त भेटलनि हँ। तऽ एहि तुषारीके कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।